बौआ वीडियो देखलहुँ हँ? आ केहन लागल वीडियो? कतऽ रहै छी अहाँ? कतऽ रहै छी अहाँ? सिंगापुर में रहै छी अहाँ? आ अहूँ के वीडियो बड़ सुंदर रहैया। अहाँ वीडियो बनबै छियै? दीदी भी कहेगा। ई आ ई दीदी सेहो बनेबै। अहाँ कतऽ रहै छियै बौआ? कतऽ ई रहै छै? सिंगापुरमे। मैथिली बाजऽ अबैया, बहुत खुशीके बात ने। बजै छी मैथिली। ई मित्र छथि आओर सिंगापुर रहै छथि आओर ई सब बच्चा छथिन आओर एकदमसँ मैथिली भाषा सिखौने छथिन। बहुत प्रसन्न रहै छी। हँ आयो, अहाँ मैथिली अबैया ने दोस्त बाजऽ कि बिसरि गेलियै? अबैया। आ ई भौजी छथि अहाँके? तऽ सिंगापुरसँ की आनलियनि भौजी लए? विदेश रहै छै तऽ किछु अनै छै ने लोक यौ। है डेरियो मिल्क कम से कम एखनो लाउ ने, कैमरा चलै छै। अच्छे, जहिए से एलहुँ तहिए से गाँव के बासी भेलहुँ। मनन भैया, अहूँ खाइ छियै? अहाँके तऽ नहि खायके आइ। हाँ आ बिना भुजिए के खाइ छै बौआ गए। बौआ, बौआ, एक लाइन गाना सुना दो। एक लेन गाना कनि बजियौ ने। हे, इम्हरको लोक सब देखथिन जे देखियौ सिंगापुर में ई बच्चा रहि कऽ आ गीत गबै छै। एके लेन गबियौ ने बौआ, कनिके गबियौ ने। पहिने खा लेबै तहन। अच्छा, ई सिंगोपुर सबमे भुजिया सब बनै छै कि नहि बनै छै? भुजियो सब। आ बच्चा कहै छै जे छोट लोकके हुए या पैघ लोकके, एके रंगके हरकत सब बच्चाके रहै छै प्रायः। देखियौ, ननद से लोक कते काज कराबै छै। देखियौ, हमर मित्र रहै छथि सिंगापुर आर मिथिलाके जे संस्कार होइ छै, देखियौ, परसि परसि कऽ खुआ। इएह ने, ई दुइए चारि आदमी नहि परसै छथि, बड़का बड़का भोजमे सेहो परसऽ लगै छथि। ई हिनकामे बहुत खासियत छै। जय मिथिला। भुजिया पूरी, हँ हँ, दियौ ने, पूरियो दियौ। एक्स्ट्रा अहाँके लगा दै छथिन आ केओ एथिन तऽ भऽ जेतै, ओहि लए नहि कोनो बात छै। पूरी भेटैया कि नहि यौ मित्र? आ पूरी भेटल? आब हे देखियौ, ई नहि जे सिंगापुर से आबि कऽ परसै छै तऽ जादा जादा के पूरी खा लेब। नास्ता नास्ते जकाँ होइ छै, अविनाश बाबू, बुझलियै ने? हँ, ई नहि जे मानि लिअ आब ओ सिंगापुर से आयल छै तऽ अहाँ सबके दै छै तऽ खेने चलू, से नहि काज करब। हँ, तऽ अपने पेट जोगरक खायब, दोसरक पेट जोगरक नहि खायब। आयो, एहन पानि सिंगापुर मे रहै छै? हँ, नहि नहि, ठीके मे एहन पानि रहै छै? हँ, एहन पानि सिंगापुर मे रहै छै? कथी, कोन बला गुलाबी होइ छै सिंगापुर मे?